तू काकी गलत कर रहल छी अहाँ। हम गलत कर रहल छी, तो जे निकाली है से जे निकाली। होने से हमरा कलंक नहीं चढ़ा, हम ओ। एहन ओहन नहीं छी। तो हमरा छोड़ू पुतोह के संगे जे कहै छली से नहीं कहै छली। आब जे बाजै के छै से गांव वाला के सामने बजिए। माय, चल। की कऽ रहल छी अहाँ? एगो तोरा सोचै छी। तोरा उ हसरत करबो, तोरे देखने बहुत छौड़ा जे छी मुंह मरनाइ छोड़ देतै। आ मौगिया तो तो जे हमरा बेटा के आंख में धूल झोंकै छलियै साँइ के सब औरत के। देखो तो चैन मुझे आता नहीं। हम बहुत जल्दी ओहि दुआरे धरफड़ धरफड़ करके भैंस बान्हलियै हन आ कुट्टियो नहि मिलल आ अभी तक नहि एलै। बताबऽ, आ तब पहिले आबिके रहब, हम वेट करैत रहब। आब बताबऽ, वेट हम कऽ रहल छी, इंतजार हम कऽ रहल छी आ कखन एतै कखन नहि। बताबऽ दिमागके हमरा तऽ। अरे आबि गेलै की? देखियौ अहीँके बात कऽ रहल सब छी। सुनै छलहुँ, सब सुनै छलहुँ, हमर शिकायत करै तऽ छलियै। बताउ, आ हम हियाँ तड़पि रहल छलियै, अहाँ सुनै छलियै। अच्छा ये एते तड़पाबै छी किया? अरे प्यार में जब यार ओकर तड़पै छै ना तब ये ना लेडीज के मोन उ लागे छै। हमरो पता है, पता है कि तरफ में जे है प्यार के बाते कुछ अलग रहे प्यार बुझलियै? बढ़ै छै। आ देखियौ हम अहाँके चलते जे है महींस के बान्हलियै हन आ कुट्टी कनि काटि के दितियै से नहि दऽ पेलियै हन आ एलियै हन। अच्छे। एते प्यार करै छी अहाँ से। सच में? हँ, आ कोइ देखलक नहि अहाँके? नहीं, हम तऽ चोरी छुपी एलियै हन। अरे अहाँ डरैत रहै छी कथी ले? हमरा डर हम किया औरत ककरो भऽ से कऽ नहि होत? डरै छी तऽ अहाँ किया मर्दा बाबा के डरै छी? ए, जे हेतै से देखल जेतै। हम तऽ चाहै छियै जे लोक जानै, लोक बात बुझै है, नहि। है ना? आर जखनी लोक क्याको क्याको करतै तखनी चट मंगनी पट बियाह। दुनू आदमी चाहते छियै जे बियाह उ शादी तऽ कऽ कऽ अपन हेबे घर है। जब बसी। हम अहाँ एक रहबै तऽ कोइ कतबो कुछ कहबो करतै तऽ के की कहलक? तऽ कहावते में छै जे सयान बहु राजी तऽ का करिहे कर। बस बस, तऽ इएह। लेकिन तैयो जमाना खराब है, बुझलियै? अच्छा, उ सब देखत छोड़ू, हमरा एगो- जमाना के बात नहीं सुने के छै। एगो बात कहू, हमरा से अहाँ कते प्यार करै छी? जानो से ज्यादा। अच्छा। हम्म। एते? अते अते, इहो से ज्यादा। सच में? सच में। आ ये सुनू ने, तऽ कहियो अहाँ बदलबै तऽ नहि? अब ल ये हम बदलब, धरती आसमान हटि जेतै, फटि जेतै, लेकिन हम नहि बदलब। सच में? हाँ। हाँ, तऽ याद राखू, हमर कसम खाउ तऽ। ये अहाँके कसम, अकरो कसम, और कुछ इहो से बढ़ि के कुछ है? नहीं, आब हम मानि गेली कि जे अहाँ बेवफा सनम नहि छी, अहाँ हमरा से प्यार करै छी। ये बेवफा नाम तऽ हमरा बुझाइ डिक्शनरियो में नहि, हमर जे डिक्शनरी ओहो में नहि होतै, बुझलियै? हाँ, तऽ एनाहिते बात करबै कि चलब? आँय? अखन तऽ ओहिना अयलहुँ हन, अहाँके नहि देखै छी ने तऽ बेचैनीसँ छाल रहै छै मनमे हमरा। अच्छा। मन होइ छै केने बाटे जाउँ, अहाँके शकल देखूँ, केने बाटे जाउँ। अहाँ एक काम करू ने, शाममे ने 7 बजे हम अबै छी। ओहि टाइम हम फुर्सतो में रहै छी। फिर ओ फुर्सत में रहै हाँ। छी? सॉरी सॉरी सॉरी, हम कहियो फुर्सत में नहीं रहै नहीं छी। नहीं, ओहि कहली कि सुनू ने, लार के पीछे में अहाँ इंतजार करू, ठीक ना? चुपके चुपके वो है लेबै, जहाँ पहले, हाँ, अड्डा पर। ठीक है, तऽ जा। तब जाइ छी, बाय। दाल के कचरी कऽ दे माय। आँय, एहन जान में मोन रहै छी बौआ, ई अहीं लेकिन साफ सफाई एकटा कनिया गप कहाँ हमर गेल? नहि माने। कनिया कहाँ है? ये उ तऽ सब दिन चल जाइ छै बुलऽ टहलऽ ला। कहै छी हम टहलऽ जाइ छी आ केतनो मना करै छियै तैयो नहि मना होइ छै। टहलऽ जाइ है तऽ कहीं दूरे दरार पर टहल के चलि जेतै ने, दूर चलि जाइ कहीं। की जाने गेलियै, हम कहियो संगे नहि गेलियै। एक दू दिन कहबो केलियै संगे चलू। केकर की तऽ- नजर होय है? वएह चीज हम कहै छियै। एकटा के भगवान से मनली जे कहलहुँ हमरा लोक के बच्चा भऽ जाय, लोक के खेलाबी। बेटी पुतोह के बाबा पेट में बाबा कहै। धिया पुता होइ छै तऽ कानो कान पता नहि चलै छै। पेट में होइ छै से तऽ दूर के बात छै, पता चलतै। जब धिया पुता साल भर 1.5 साल के भऽ जाइ छै तब पता चलै छै कि ओकरा अंगना में धियो धिया पुता भेलै। आँय? आँय? आ ई पता ने पेट नेने ही कतऽ कतऽ बौआ, हमरा तऽ डर होइत रहै कोनो पेश तेश देतै, कतऽ वएह डर देतै। तऽ हमरो भेल, हमरा चिंता जे नहि देखै छी तऽ मन हमरा खलबली भऽ जाइ, कहाँ गेलै कनिया? आँय, अहूँ सब- ध्यान नहि रखै छियै। ये हमर कहना नहि मानै छी। जँ कहै छियै तऽ कहै छी कि अबै छी ने टहल के, मन केना दुन होइत रहैया, मन केना दुन तऽ होइत मन रहैया। केना दुन करै है तऽ पंखा लागल है, पंखा में हवा में रहते, दरवाजे पर कल बैठ रहते हैं, आकि चलि जेतै बौआइ लए जहाँ तहाँ। की कहू, ओहि दिन छौड़ो के कहलियै फोन पर, बौआ रे, एना की एना कहलक बौआ बात रे? छै जे सब दिन कनिया एहि फेर एहि बेर के निकलि जाइ छौ, 2-3 घंटा बाद टहल बुल के अबै छै। जे माय, ओकरा डॉक्टर कहने होतै, तोरा सबके नहि होतौ कहने। बौआ अलै, कतऽ चलि गेल छलियै या? देखी कहाँ, वएह बान्ह कतबे ने घूमै छलियै। लोग दूरा दरवाजा पर रहे है कि चलि जाइ है बान्ह पर घूमे ला, केकर के हमहूँ नजर टहल होय है? जाइ छी तऽ लोग दूरा दरवाजा जाइ छी, बुझली? टोलो टपर में जे जबै तऽ हाका हाकिन डाइन से मुंग जरौनी सब बैसल है। आँय? ओहि सब लए नहि लेथिन टेंशन, ओहि केना नहि टेंशन लेतै? जाइ छै, आँय? असगरे जाइ एहन छै। जान में टेंशन नहि लेबै तऽ के लेतै? ओने टहले टहले चलि गेलियै ओने बान्ह दिसे ने। लोक आर जे देखै की कहैत होतै, अपना पुतहु के सम्हारि के नहि रखे है। वएह बात एहि छै जान ने। में टहले है। वएह बात छै, नहि जायब आब। आब अङ्गने घरमे टहलू, घरमे पंखा लगा देली, पंखा नहि रहै पंखा लगा देली, जे अहाँके कोनो ऐसो आराम नहि दिक्कत नहि हुअ के चाही। टीवी देखू, घरमे रहू, घरमे अपना रहू चैनसँ। पड़ल। मोबाइले मोबाइलेमे किछो किछो देखू, देखैत रहू। टहले बुले के मन होय तऽ अङ्गना घरमे दूर दूरा पर साँझ खन चलि जाय। आ कुछ भोर खाय साँझ पिए के खन मन चलि होतै, कहते हमरा बाबू ने जाय। ने कोनो चीज के कमी हुअ दै छियै? ने ने बे कुछ चटपटा खाय के मन होतै तऽ ने ने मोर अचारे नहि लेने बाबू, चलि एबै। एखन हमरा नहि किछु खायके मोन होइ छै। ओहिना पड़ल पड़ल ने मोन केना दिन करैत रहै छै, तैयो लेकिन कहै टहलि बुलि जाइ छै। एहि दुआरे बेसी सुतलो बैठलो अङ्गनामे कते दूर घुमबे करबै। हँ, तऽ काल्हिसँ नहि रोड पर जायके छै। गेली तऽ काल्हिसँ ध्यान देबै। हँ, कतौ काल्हिसँ जायब नहि अहाँ। जायके छै, एतबे दूर अगर जायके है तऽ दूर पर घुमि फिर के फेर अंगना चलि आयब। चल, कहलियै दाल वाला कचरी कऽ देला, कऽ देने छी। जाओ। आब हम पैर हाथ धो ने। ठीक छै जे सब दिन के जाइ छियै आ ई कहै छै आउ, आ जाइ छियै तऽ ई रहबे नहि करै है, चलि जाइ है। एहन तऽ आदमी नहि देखल। यौ यौ यौ, कथी कहै छी का? की कहब से पहिले कहू। पैसा जे लेलियै से भूलि गेलियै? अखन कहै छै कथी कहै छै काकी? हम कहाँ कहै छी कि भूलि गेलियै? हम तऽ पैसा लेने छी आँय। तऽ लेने छी तऽ कहिया देबै से पहिले कहू। हैं, अखन पैसा चलते ओ डीलरबा भागि भागि जाइ है, उधारी जे कहै छियै दै लए चाउर गहूम तऽ आँय, तऽ डीलर के से गुस्सा पहिले कहू। हमरा किया देखाबै छी आँय? तऽ पाइ लेने छियै अहाँ, कहबै जे हम गौआँ के, से कहू ने। तऽ आँय? पैसा तऽ देबै, हम कहै छी कि नहि देब आँय? मम्मी लेलक हँ पैसा तऽ देबे करब, तऽ टाइम दियौ ने। टाइम दै छियै ने, जखनी जाइ छी तखनी टोकि दै छियै आँय। ई कोन चाल है? ई कोन बात भेलै? जखन जाइ छियै लै बेर में अहाँ 75 बेर हमरा अंगना जइयै, आँय, हमरा घरे जइयै, दुआर के माटि खेने रही, हमरा गाँव में कोई नहि एगो रुपैआ दैया, आ जखन अहाँके रुपैआ देलहुँ तखन अहाँ केहन केहन बात सब अखन कऽ रहल छी, से पहिले कहू हम ने। हम अहाँके बात कहै तऽ छी? बात नहि कहै छी। सुबह अहाँ? गेलू तऽ तखन तऽ टोकि देलियै, अभियो टोकि दै छियै आँय? अखन हमर टोकनाइ अशुभ भऽ जाइया आ तखन हे, अहाँके टोकनाइ पैसा शुभ लै छी, रहै। कर्जा लै छी आँय? आँय? कोनो कर्जा पचा नहि लेने लेलू छी। हँ कि जखनी मन तखनी टोकि दै छियै? अच्छा, जखनी मन तऽ आइ हमरा चाही पैसा से कहि देलहुँ हन। आइ कहाँ से हम पैसा देब अहाँके? तऽ कहलहुँ छल कि एक महीनाके टाइम दिअ, तऽ टाइम दै छियै ने? कते टा अहाँके कते टाइम फेल होइया से पहिले कहू ने। एकेटा टाइम फेल आइ तऽ होइया? पैसा हो नहि होइ है तब ने अहाँके पैसा नहि दै तऽ छी। अपन काम तऽ अहाँ सबटा करै छियै आ हमर कोन पैसा काम कहै कऽ लै छियै छियै, हेतै। आँय? सब कोन चीज। काम करै छियै? पेटमे पहिले ई नहि खाइ बताउ तऽ। छियै, कपड़ा नहि पहिनै छियै, तेल साबुन नहि लै छियै, से कहू ने मने पहिले। अहाँके पैसा के लेल हम कपड़ा पहना छोड़ दिए, खाना छोड़ दिए आँय? अच्छा, आ लै बेर में नहि खेनाइ छोड़ने रहियै, नहि कपड़ा नहि तऽ पहिनाइ अहाँके छोड़ने की हो रहियै? की होय कि हम भीख मांगिए? पहिले ई बताउ तऽ। भी घर बेचू, घरारी बेचू, अब अहाँ अपने हाँ। बजै छी सबटा अपने आप के आइ बिकू, कते लेकिन हमरा माने पैसा कई लाख चाही, ले लेले पैसा, अहाँके से से हम कहि देलहुँ हन। घर बेच दिए, खेती बेच दिए आँय? अहाँ जतऽ जे बेचू, लेकिन हमरा आइ के आइ पाइ चाही। बीस हमरा हजार- एते दिक्कत हाँ। यऽ घर में, 20,000 हमर बाल पैसा नहि बच्चा देलियै। सब हमरा देखै छी अथी भेल यऽ, स्कूल ट्यूशन के पैसा बाकी यऽ, हमर घर वाला बैसल यऽ, अभी काम नहि हिनका होइ हम छै। जे पैसा देब तऽ आँय? अहाँके स्कूल मानी बच्चा स्कूल पढ़े लगत? हाँ तऽ कथी पढ़े नहि अहाँ- पैसा अहाँके, देबै स्कूल के फीस तब ने हमरा बच्चा के पढ़ऽ देतै, किया नहि तऽ मुफ्त में माने पढ़ऽ हमरे देतै। पैसा लेल अहाँ आँय? रोकल छियै? नहि, अहाँ आँय? पैसा ककरा पैसा लेल? आँय? अरे शरम पैसा नहि दे होइया, देबै, लाज ज्यादा नहि बोलू होइया, नहि। विचार आँय? नहि होइया एको रत्ती? सुइ देले आँय? छियै अहाँ। सुइद लै कोनो छियै, फ्री में सुइद नहि लै दै छियै। छियै, आँय? एहन सुइद हमरा नहि चाही, हमरा पैसा चाही। हाँ तऽ बुझलियै? एक महीना में दे देब, ज्यादा बोलू नहि। अहाँके एक महीना, हमरा आइ के आइ पैसा चाही, हम आबै आइ छी के आइ हम घरे, कहाँ से दे देब? बुझलियै? पैसा फड़े जहाँ है, से- आ पेड़ में, फड़े या जे होय, अहाँ फड़ेबे करू। ई तोड़ गाछ के ला रखने देब। रहू, हमरा एहिसँ मतलब नहि छै। आ नहि तऽ औंठा निशान दिएने छी, साइन करबेने छी। कथी कऽ लेबै? मुखिया अहाँ कथी कऽ सरपंच लेबै? सबके लऽ जायब दरवाजा पर बजा कऽ आ तखन पुछबेबै, कहै ओकरा कहियो पैसा दै लए। अहाँके हम गाय देबै। अछि, भैंसी अछि, जमीन अछि, जे हमरा हाथ से हम लऽ है लेब। तब जब जमीन पैसा अहाँके लिखवा लेब से पैसा कहि नहि दै देब छी। तब ने ई करबै। बुझलियै? अहाँके जब पैसा गछि रहल छी तऽ कल आप मुखिया सरपंच के बोलेबै। तऽ गाछ रहल छी तऽ अहाँ कहिया देबै? हम मरि जेबै सब प्राणी तखन देबै? हैं? अहाँके कहै छी कि मरि जायब तब देब, एक मरि महीना जायब दे तब देब। देब करै छथि। पैसा के इंतजाम करै छी। इंतजाम करै छी, लै बेर में नहि इंतजाम एक तऽ हमर केलथि। मम्मी बीमार आ दू छल, ओहि- साल ओहिके भऽ गेलै। टेंशन आ ऊपर हमरा ओहो, टेंशन हमरा दै घर में छी। ससुर बीमार छै तऽ हम नहि ससुर के देखबै? अहाँके मम्मी जी आ तऽ हमर ससुर मरि जेतै। अहाँ नहि नहि? देखै छियै हमरा मम्मी के? ने हमरा नहि बीमार देखै है। छियै मम्मी के, हम नहि ककरो देखै छियै, हमरा पाइ हाँ तऽ चाही। ज्यादा बोलू ने। हाँ, अहाँके दे बुझलियै? देब, आ हल्ला चिल्ला पूरा गाँव में नहि कर, हल्ला किया बदनामी नहि हो जाए। करब? करबै ने, बदनामी होइया, लाज लगैया तऽ लाउ ने पैसा। हाँ तऽ दे देब, आँय? जाइ छी अभी हमरा हाँ तऽ हम हमरा जाइ आबै छी देब। घरे, हमर हाँ तऽ पैसा ठीक है, रखने जाइ छी। रहू, नहि तऽ इज्जत नहि रहऽ देब से कहि दै छी। आब जेना ठंडा लगलै ने। कहलहुँ भैया हो। हाँ, की बा? एते शाम के कहाँ जाइ छै अहाँ? अरे खेत पर से जा रहल अच्छा, छै। खेत में काम कर छला? काम नहि करै छलै, बकरी वाली आर चरा दे वएह साँझ अरे बकरी वाली तऽ हमरो खेत के अथी कऽ दे है, बनी सबके चरा तऽ देतै। लीला सेहा सुनै। एगो बात कहे के छलो हमरा। की? अरे ओ काकी ने, हम नामो भूल जाइ छियै, हमर मम्मी जाने मोटे मोटे नहि है। अच्छा अच्छा। अरे हाँ। ओकर ओ पैसा लेने छलै मम्मी, आ ये जखनी जाइ छियै रास्ता में मिल जाइ है तऽ माय बहिन कऽ दे है। ओ एहनो आदमी होइ है, आँय? ओकर तऽ आदते है, ओहन आदमी से कर्जा लेबाको नहि चाही। तऽ कहियो हम नहि लेबो करै मानि छियै। लेलिए छल, जब पप्पा बीमार छलै ओहि टाइममे लेलिए छल। आब हाँ। लोन मानी सूद पर सूदो पैसा दै छियै ओकरा- तैयो नहि छोड़े हमरा ओकरा जान। सीधा कहती कि सूद मुर जब लेते है सूदो ले है ना हाँ सूद तो ले ओकरा कोनो कोनो- फ्री में तऽ नहि देने हाँ तो अपन कोनो अभी टाइम से मिलते लाख 1 लाख बात कहलक हँ आँय? नहीं तो गाली ताली आ चाहे बात तऽ नहीं कहबाक चाही कर्जा लेने कर्जा वाला कनि पैसा नॉर्मले लेने होके छी तब ने मांगे हम नहि कुछो बोलै छियै। आब पीत गोसा पर कहि दै छियै, मगर पंचायत के नाम लेल तऽ हम कहि दै छियै तोरो सबके। आइए पंचायत, अगर पंचायत बैठे तऽ ए, कहि ओनाहिते आँय? बोलला पर बुझि ओनाहिते जेतै, तऽ कहबो। पंचायती थोड़ी करतै। अपने से कनि कब समझेबू आँय? हमरा तऽ मिलबे नहि करे, ओना मिलतै तऽ कहि देबै, लेकिन एना नहि कहबाक चाही। जखनी जाइ छियै, जखनी मिले तखनी टोकि दे। अरे हम ओकरा तऽ से फँसि कोई गेल छियै। कर्जा नहि ले है, दऽ दे है प्रेम भाव ओ से तऽ आ हमर तकर माँ- बाद जे ओकर गाड़ी हमरा पता है, पूरा पूरा पता है। तऽ ओहे हम कह मिल गेला तऽ कहि देलियौ। अच्छा ठीक है, ओहने होते ओना हो, मिलते तऽ हम समझा के कहबै कि अभी ओकरा एते एहन दिक्कत आदमी चले है, हम कहियो- एहन आदमी हम नहि देखलियै के, पूरा गाँव में नहि तऽ देखलियै। गाँव में सब कहै है, सब सएह तब ने कहै है केकरो ओकरा। दियादो में नहि पटरी खाए, अलगे रहे, देखे नहि सब छियै, पता है हमरा। भोज भात सब छूटल है अपने। दियाद से नहि पटरी खाए दियादनी हाँ, सब से। खाली कहबै के बने है हाँ, कि हम एहन पैसा छी, है ना। पैसा है। पैसा है एहि लेल गुमान देखा अरे रहल है। पैसो यह गलत पैसा है, यह सुध लऽ लऽ के लऽ लऽ के करे है, ई पचबो नहीं करते। रहबे गाड़ी नहि बात करते, दऽ देखबै बिला जेतै पैसा, देखबै पूरा। अच्छा ठीक है, ठीक। हाँ तऽ ठीक है, कहि दिअ, हम जाइ छी, ठीक। कनि काम है। देखल साग कनि देबै देखियौ, बाबू? देखियौ। साग कनि देबै बाबू? सुना। अरे खेसारी के साग दे हमरा मांगि मांगि के, बाबू खेसारी के साग नहि देबै? तऽ तोड़ि ले दूगो आ देलियै ते तोड़ि ले, अच्छा। तोड़ि लेलकै। तऽ अपना घरे लऽ जेतै तोड़ि कऽ कि नहि? कहाँ लऽ मांगि जेतै? लेलकै, आब की करियै? तोड़ने छलखिन तखन मांगि लेलकै? नहि नहि, उएह तोड़ै छलै, कहलकै दूगो तोड़े दिअ। अच्छा, बड़ दीदगर सब छै, सब तोड़नी सब। आ बुझलखिन? कहली कनि तोड़ि लिअ तऽ एक छिटा तोड़ि लेलकै। आ सुनौ तऽ एकर आ एगो बात सुनलियै ने, हिनका एहि लए खोजै छलियनि, बुझलखिन? आ सुनलियै ने जे हिनकर कनिया जे छनि से हमर की कनिया? हँ, हिनकर पुतोहु छनि ने। ओ तऽ हँ। शनिचरी। हँ। हिनके पुतोहु छै ने? हँ, हमरो ने की चिन्है भेल की? छियै। भेल ई जे सुनै छियनि जे नेंगराके बेटा पूरा गाम हल्ला केने छनि जे की कहै छै, ओ कलुआ से मिलै जुलै छनि, बुझलखिन? हे, एहन बात बजै छै? बात की करै छथिन से पहिले कहत तऽ पहिले बात सुनथिन हमर तब ने। पुतोहु कि जे पहिले अथी एकाएक गर्भवती सुनै है तऽ छलखिन। आ भाग बेर आ बाते बेर। तऽ गर्भवती अहाँ आदमी नहि जाइ छै मिलै जुलै लए? चक्कर चलै छनि दुनू के, बुझलखिन? फट फट करै एहन छनि। बात नहि बाजू। केहन बात? हैं? नहि बाजू, उंगरी लिए कोइ पतिएतै? कोइ पतिएतै? सब पतिएतन, बुझलखिन? हरदम जे है से पूरा गांव दोसर हल्ला पर। छन, एतबे गुल खिला रहल छन सौंसे। गुल खा के- बुझलखिन? आ खुद की गुल करै खिलेबै थोड़ा के दोसर मामला हम किया गुल खिलाबै? गुल खिलबै कर पुतोह गुल खिलबै छन। झूठ पैसा सब चीज, लाथ हन, लाथ हन। आइ बुढ़वा के देखो त, आइ बुढ़ा ई मस्त तानि के जे चनै छै, पुतोह कुकरम करै छै, दुबा कतऽ उनका उगैते लगा है? नहि फिरै छै नहि? बेगर देखले हुनका झूठे बुलबै ढील छै। पेट लऽ कऽ मोबाइल फिरै छै सौंसे, से नहि देखै छथिन पुतोह के? अरे अहूँ के हैं? कोइ देखै दो, अहाँ ने बजै छी लोक हमरा से के आ लोक ओना देखतै? रास्ता मिले हाँ लोक तऽ नहि है, बजै कथी नहि है। रास्ता में हम बजै छियै से एखन बात कऽ रहल छियै से ओ बात कऽ रहल छै आ से कि दोसरे छै? नजर से देखे लगल? हैं? दोसरे नजर से देखऽ लागल? सब एहन बात है केना गलती दोसर है। नजर से देखै छै? ए, गलत ई तऽ- ई जाकऽ देखलखिन ने पुतोह के की करै छै नहि करै छै, से जबरदस्ती पुतोह जुगाड़ तऽ अपन लगा घरे दै पर छथिन। रहै दै छियै बराबर घर पर अहाँके। नहि रहै छन, हैं? गाछी बिरछी में जाइ छन गाछी सौंसे। बिरछी। हमरा तखन आ दब जाइ छन मिले जुले ले। ई पीछा करथुन जाकऽ देखथुन के तहन कहिहे हमरा जे झूठ कहै छै। अहाँ तऽ हमरा सरासरा झूठो के हमरा पुतोह के बदनाम कऽ रहल छी। झूठे के नहि बदनाम करै छियनि, गाँवक पुतोह छै, सभक पुतोह छै, बुझलखिन? बदनाम नहि करै छियनि। साबित जे अगर झूठा साबित भऽ गेल तऽ अहाँके की करब तब बुझै छियै? पहिले कहत हैं? तब हिनका जूता के माला पहिरा देता तब मुसुक बचत खाली। अहाँके की करब अहाँके स्वागत से जानै छियै? हाँ, कथी स्वागत हैं? करथिन? कथी ई स्वागत सब कुछ करथिन? खोलि देबौ के हमर टहला खोलि देब, देथिन तऽ अहूँके टहला गाँवमे। देथिन। ई अपने बेसी बात- टहल जाइ है तऽ ई जे- घरवाली के टहला दिहथिन। अपने जैसे अपने छौड़ा सबके द्वारे मर्दावा सब लिपस्टिक लगा ले, कान पे ले, गर्दन पे ले, गर्दन पे ले ले, चल दे मोटे मोटे का दोसर के झाड़ू से झड़ुआ देता। झाड़ू से झड़ुआ दे आ दोसर के बना दे। पहने के पुतोह के उपाय नहि छै पहने के, बजर खास पर खल्ला ढुक गेलै। दोसर के देबै नहि तऽ जलन होइत रहै हरदम जे से। जलन तऽ अहाँके होइया, निर्लज पतित बेशरम। मर्दावा सबके देखे नहि घुरल। मर्दावा हे, सबके श्रृंगार के अपना देखै कोर छियै, रंगने हमे छी, एना केने छी। कानमे पहिरने छी। अखने मरबै बुझलियै? जे पाग जे हैं? है से जखन पाग उतरत आ मोछ काला है अहाँ से मुँह लगाना आ कहावत में नहि है अच्छा जे कुत्ता से अहाँ सब मुँह जा दो, लगाना। अहाँ से- चार डेग पैदल चलना है, कहानियों ने एगो है निर्लज। कोइ बात नहि, कनि काल आओर देखै छी, अयतै तऽ अयतै, नहि अयतै तऽ चलि जेबै। एकर बाद बोलेतै ने तऽ ई भी नहि करबै। हमेशा लेट कऽ दै छै, लेट कऽ दै छै। कहने रही कि साँझके मिलल करू, अभी जे दिने देखारे जे एना कहि दै छियै आबि जाउ आ मिलै छी, एनामे हमरा डर होइत रहै है। ओहिना जबकि- अहाँके डर होइत रहैया। अहाँ ए- सब प्रेम करै छी, हमरा जखन मोन हेतै, जए बजे मोन हेतै तए बजे हम बोलायब मानै अहाँके, छी, तए बजे आबऽ मानै- पड़त। गाँवके लोक नहि बुझै छियै, एगो में दूगो लगा के नहियो देखलक, अगर चलतो देख लेलक तऽ फन्ना के बेटा के देखलियै चल एना करै छै। एगो काम करू, अहाँके हमर परवाह नहि यऽ, हमरा ई बच्चा हम के कखन परवाह नहि करबै? यऽ, अहाँके गौवा समाज रे के परवाह अहाँ यऽ। खातिर जाउ, तऽ हम मने दुनिया में हम- आगि लगा देबै, बुझलियै? तऽ फेर ई डरे डराबै वाला बात की डरे करै वाला छी बात अहाँ? इएह कहली कि कनि राति के मिलै छै तऽ कनि ठीक रहै है। देखै छियै अभी के देखियौ, अब डर भक भक करै है दिल, बुझलियै? एगो चीज याद राखि लिअ, पकड़ाइके हैत तऽ रातिओके पकड़ा सकै छी, नहि पकड़ाइके हैत तऽ दिनोके नहि पकड़ा सकै छी। ओ तऽ समझ सही रहल बात छियै है ने? आ लेकिन इएह छुप छुप के डरि डरि के जे प्यार करैमे मजा है से ओना नहि है। आ ओना देखियौ रातिके मिलै छियै कुछो मजा आबै है, आ अभी देखियौ जेना डरो होइ है आ मजो आबि रहल है, कते नीक लागि रहल है। एहिसँ प्यार बढ़ै छै, किएकि जतेक देखियौ बीचमे अगर दबा दीवाल बनि कऽ खड़ा होइ छै समाज चाहे परिवार कोइ भी, ओतेक एक दूसरेके लेल तरफ ज्यादा होइ छै, ओतेक ज्यादा प्यार बढ़ै छै। अखन कोनो दिक्कत उक्कत नहि ने होइ है? यो कोनो दिक्कत उक्कत नहि छै। हम चाहै छी कि जब तक हमरा धिया पुता हेतै तब तक हम अहाँसँ मिलैत रही। बस पता यऽ जखनी खाय लए बैठै छी तैयो, सुतै छी तैयो, आँखि बन्द करै छी तैयो हमेशा हमरा अहीँके याद आबैत ये रहैए। सेम फीलिंग पता होइ नहि है की भऽ एनाहिते गेल हमरा। हमरो होइ है, पता नहि याद आबैत रहै अहाँके, ओ हिचकी होइत रहै आ जेना बुझाय कि 24 घंटा अहीँके नजरके सामने रहिती। हमरा तऽ एना मोन होइत रहैए ने कि जे घरसँ भागि कऽ हम अहाँके घरे जा कऽ बैठ जैती रहए। आब एते बुझियौ प्यार बढ़ि गेल हन अहाँके प्रति जे ये हम रहि नहि सकै तऽ छियै हमर घरमे। तऽ तरफ सएह कहै है कि छोड़ू घर आ हमरे घर चल। सच। हँ, कहिया हमर हमर कनिया अहाँ बनि जायब जे बुझियौ हमरा ई काल कंटकसँ दूर रहब, जे डरै छियै से डरबै नहि, जेना बिंदास। तब अखन की है कनि डर होइत रहै। अच्छा ओ सब टेंशन नहि लिअ अहाँ, पहिले बच्चा तऽ हुअ दियौ, तकर बाद फैसला हम करबै जे हमरा एहि घरमे रहैके छै कि अहाँके घरमे रहैके बस छै। आओर अच्छा लगतै की आओर बढ़िआँ बात, कियाकि अखन एहन जान छै ने, एहन जानमे अगर मानि कऽ चलू अहाँके घरे जेबै, अहाँ असगरुआ छी, अहाँ बुते सम्हलतै ने, ताहि दुआरे ये हम तऽ सम्हारे ला अखनो सम्हारि लेबै, बुझलियै? हमरा ओते परवाह नहि हमरा दुनियादारी पता के, बुझलियै? हँ हँ, किया परवाह करबही बौआ? बुझलियै, जकर तोहर डर तऽ छलै। काजे छौ, तोहर तऽ काजे छौ। नहि, इएह काकी, ओनाहिते बातचीत करै छलियै। हम देखलियौ तू की सब करै छलियै, हम देखलियौ आ तोरा से ई उम्मीद नहि रहे। नहि नहि, ई कहै छलखिन ना तऽ आब तऽ तोरा समझाबै पुतोहो बुझाबै छलियै। पुतोहो मानैत हमरा ग्लानी होइए। आगे हमरा बेटाके आँखिमे धूल झोंकै छलियै, आँय ओ सुधुआबा के तू आँखिमे धूल काकी, झोंकै छलियै। काकी, गलत आब सोचै तऽ छियै इहो अहाँ, आब गलत तऽ सोचै इहो हम छियै। चुप, तोरा से नहीं मारू बात कर नहि। रहल छी, तोरा से नहीं बात कर रहल छी बहु पता। चुप, छोड़ू। तोरा से तऽ हम बात करबे करबो, रुक ने, तू छोड़ देबू अहिना अहिना छोड़ देबू तोरा। तू ये हमर बेटा किछु कमी कलको तोरा? आँय? माय, हमरा अहाँ की बेटा के जे बजै प्यार में छी? रूप छी से ई करलुठवा के मुंह में रूप छी रे। अहाँ अहाँ कथी बाजि रहल छी? एहन किछु नहि छै। उएह ना तऽ हमहूँ ना कहि ना रहल ऊ भोरे जे बेचारा दुख सुख टहला ला तू करै। निकले छलही, आब हम समझली कि कोन मॉर्निंग वॉक होइ छलैया, ई कोन मॉर्निंग वॉक होइ छलैया, हमरा सब पता छै। आब हमरा एहू पर शंका भऽ रहल यऽ कि हमरा बेटाके ई बच्चा छौ कि अक्कर छौ। एना नहि होयवला छौ, हमरा असगरमे तऽ दुनू लुलुआ देबही। चल तोरा बाहर गाँव चल। वाला के सामने ल चलै छियौ। ए, ठीक छौ? गाँव वाला आ के तो सामने। बजबैया तो नहि जेबे, नहि जेबे, तो देख चल, देख चल, नहि जेबे। काकी अहाँ गलत कऽ रहल छियै, कऽ रहल गलत कऽ रहल छियै। सुनू ने माय, अहाँ बात बुझू। तोहर चल। अहाँ बात तोहर चल, जे सफाई दिअ के होतौ गाँव वाला के सामने दिहे। चल देख जा, चल। जा, चल। माय चल।